की हालचाल छै गांव समाज से जुड़ल लोक सब? आशा करै छी अहाँ सब बहुत नीक हैब। तो आइ हम लऽ के एलहुँ हेँ अहाँके अपन जमाना के पुरना पुरना चीज सब जे हम अहाँ सब बचपन में खाइ छलहुँ। देखियौ ई मीठा सुपारी, टिंकू सुपारी जे बच्चा में हम अहाँ सब बहुत दबा दबा के खेने छी, और साथे साथे ई देखियौ चॉकलेट भी जे बच्चा में हम अहाँ सब खेने हेबै, अहूँ खेने हैब। जे नया जनरेशन के जेनजी लोग छै शायद ई नहि चिन्हैत हेता। तो चलू हम निकलि पड़ल छी सफर में, लहरियासराय सँ एक देहात के तरफ जाइ छी तऽ लागल हमरा बहुत जोर सँ भूख। तऽ लहरियासराय जेल के पास नजर आयल हमरा BMW, जतऽ अहाँके मांसाहारी भोजन देखऽ ला मिलल, लिट्टी फलना चिलना ई सब देख लिअ, चिकन वगैरह सब देखऽ ला मिलल। तऽ ई सब हमरा नहि खायके छलै, कियाकि जे हमरा पार्टी देबऽ वाला छलै ओ कहलक हमर बजट अते नहीं है, तो ई चीज हम अहाँके नहीं खुआ सकै छी। पूरा जेबी तेबी झाड़ला के बाद, सब पैसा जुटेला के बाद हमर सबके बजट पुरल एग रोल खाए के। तो हम सब कहलिए भैया दूगो एग रोल बनायब, कनी नीक से बनायब जाहिमे हमरा सबके प्रोटीन मिले, शक्ति मिले। लेकिन हमरा सबके एग रोल वाला भैया कहलखिन अते कम पाई में अते चीज हम नहीं दऽ सकै छी, अहाँके खायके है तऽ खाउ, नहीं तऽ पैक करा कऽ घर लऽ कऽ जाउ। तऽ हमहूँ सब कहलहुँ ठीक छै, जे मिलैया वएह खुआउ। तऽ बहुत लोक सब खा रहल छलै, चिकन दबा रहल छलै, देख लियौ कते भीड़ रहै छै एतऽ, लोक सब अपन रंग बिरंग के खा रहल है। अगर अहाँ सब भी लहरियासराय अबै छी, नॉनवेज के शौकीन छी, तऽ एक बेर ट्राई जरूर करब। एकर एड्रेस है अहाँके जेल कोना, जे लहरियासराय में जेल है जाहिमे अपराधी सबके पकड़ के लय छै, ओहि के सामने छै पोलो फील्ड। ओहिसँ पहिले अहाँके ई मार्केट लगै छै, ई लंबा चौड़ा दुकान छै चिकन खाय के, तऽ चिकन और अभी फिलहाल में ओतऽ वेज के व्यवस्था सेहो भऽ गेल छै, तऽ एक बेर जरूर खा कऽ देखियौ। ई कोनो प्रमोशन वीडियो नहि छै, एक बेर खेने रहियै, नीक लागल, बाकी पैसा बेसी लगै छै।